डार्लिंग चुप हमर ना डार्लिंग छियै। ए बुढ़वा के देख अरे हमर डार्लिंग छियै। एते हल्ला करै छी अहाँ सब, चुपचाप रहू ना। हम केकरो डार्लिंग फार्लिंग नहीं छी। रदिया रदिया ए सुन ना, हम तोरा पाछू पाछू आबै छी, तू भागल जाइ छी। रदिया ए सुन ना, ए रदिया हम दे एकरा पाछू पाछू आबै छी, भागल जाइ छी। रदिया सुन ना, ए ए रे तोरी ए रदिया दे चल दिया। रदिया सुन ना, ए रदिया ए दे हम एकरा पाछू पाछू आबै छी, भागल जाइ छी। रदिया ए रदिया ए सुनै छै रदिया, ए रदिया सुन ना, रदिया देख सुनै छै। कथी भेलो अते काल सब बिछुए ने केला फिरी छी तू, से कहता? I love you, I hate you, I hate you, I hate you. अखनी जे तोरा कहने रहियो बैलेंस मोबाइल में ट्रांसफर कर दिएला त कहीं हमरा बुआ ढौआ नहीं हट गेल हा। अभी केहन टिटकार गेल है कहला से I love you. आ तू हमरा I hate you कहबी? हां त कहबू ने। देखै छियै त बांस, ओइ बांस पर हम अखन छिपी पर जाके फांसी लटक जेबू। जो लटक जो मर जो, हमरा ओइसे कोन मतलब? सबूत तोहर बनाबो, कहबो एकरे वजह से हम फांसी लटकलिए। देखबी तू अखन? हां जो मर जो, सबूत बनबै छै। आ फिर ले जेतौ ने पुलिस पकड़ के जेल में। फेर सुन ना, रे सुन ना, सुन ना, एनिया नै एगो गप कहै छी तोरा। आ तोरा जे जब भी फोन में कहै छी पैसा भरि दे, रिचार्ज पठा दे, तकत के छी ढौआ नहीं आ। आ अभी I love you कर अइलेगा। कते तू पैसा लेबे अखन से कह त? 500 रुपया भेज। 500 लेबी? हां 500 लेबू, भेज 500 ले भेज जल्दी अखन के अखन। I love you करै छियै। देखी ने गेलो तो मैसेज गेल है तो। हां एलू मैसेज या। एलो ना छी खुश? हां छी खुश। साँझ त हमर जवाब कहां देली? तब I love you to. एक दौर को न? I love you to. एक दौर। I love you too. I miss you. जो ले I love you to. हे बेटी हो साँझ में फोनो नहीं लोगी, एते काल से फोन लेली छे। हेलो हेलो। हाँ केना छियै? नीके छियै। हाँ खाना पीना तऽ खेलिए। ये हम तो 2 घंटा से फोन कर छलियै, अहाँके फोने नहीं लगै छै। कहू ना। कहलियै कथी देखू ना मोबाइल में रिचार्ज नहीं, बैलेंस ट्रांसफर कर दू ना। पैसा चाहिए? हमरा ट्रांसफर कयल होइ छै थोड़े। अहाँके नहीं करऽ होइया? लू आ लाउड स्पीकर करू, हम कहै छी से से टिपू अहाँ मोबाइल में। हाँ खोललियै। ए लिअ कहियो तऽ। स्टार 17 122 लिखू आ स्टार लिख कऽ हमर नंबर टाइप टिप देबै, फेरो स्टार लिख देबै आ जते पैसा अहाँ पठेबै 200 400 500 उ लिख कऽ हैच दऽ कऽ भऽ गेल। अच्छा हाँ तऽ लू जल्दी से ट्रांसफर कऽ दू। लिअ देखै छी मैसेज आबि एती कि नहि। चलि एली 700 रुपया। की कहू? हाँ सुनू ने कहै छी की कहू, खाना खा कऽ सुतलियै से सपनामे अहीँके देखलियै। देखैए वाला चीजके ने लोक देखै छै। एकटा धन माल पोसनाइ बड़ा बाप रे बाप। अहाँ एतऽ छी यौ? हम तऽ भरि टोल तकलियै। अरे बाप रे बाप। बैसू एहिठाम। अच्छा अच्छा की बात है? हम तऽ ताकि ताकि तऽ अहाँके परेशान भऽ गेली। फोन कऽ दी कतऽसँ अहाँके मोबाइल रहैया? अरे मोबाइल ई बात अहाँ की करी, मोबाइल देखी तऽ हमर 1000 से ऊपर कखनो बैलेंस एहिमे रहै छै। अपनो बैलेंस बरकरार रखने रहै छै, ओकरो बैलेंस बरकरार रखने रहै छै, ओहिमे कोनो कमी बेसी नहि हमरा दै छै। अहाँ से बात करी की कहऽके लेल चाहै छी कहू तऽ? हम की कहब अहाँके, लेकिन हम ही कहैके लेल चाहै छी। हमरा मनमे एकटा ई बात यऽ, अहाँके जखनो कखनो भी अहीँके सोतामे अहीँके यादमे हम एकदम पागल जाके हम भेल रहै छी, बावला जाके। केना की कहै छै, फूल हम रोपि देने छी सुगंध अहाँ लैत रहब। फूल हम रोपि देने छी, सुगंध अहाँ लैत रहब। शादी विवाह अहाँ केकरोसँ करू, लेकिन हमरा सिर्फ चौवनिया मुस्कान दैत रहब। वाह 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 वाह। अरे बाप रे बाप, की कहूँ डार्लिंग, अहाँके नहि देखै छियै ने तऽ हमरा तक ने पलमे पड़ले होइत रहै छै। जेनाकि कहने छै, तू कागजके फूलके छू देबू तऽ ओ गुलाब हो जाई, तू कागजके फूलके छू देबू तऽ ओ गुलाब हो जाई, तू पानी में उंगली बोर देबू तो वो शराब हो जाई। तहार रूपे ऐसन बा, तहार रूपे ऐसन बा जो नया लोगन के का बताई कि बुढ़बो के नियत खराब हो जाई। तो अब उ सब छोड़ू। हाँ कहू। अहाँके मोबाइल में बैलेंस या? अरे कह तऽ देली 1500 से ऊपर बैलेंस रहे छै, ई 1000 तऽ हम धोखा तक कह देली है। तो हमरा में ट्रांसफर कर दू ना। अरे हमरा ट्रांसफर थोड़े करल होइ छै, लिअ अपने अहाँ से कर लिअ अपने। अरे बाप रे बाप, अहाँ की तकै छी? रुकू ना। हाँ नहीं नहीं नहीं, कोनो बात नहीं, हम तऽ अहाँके रूपके देखै छी। हाँ तऽ देखैत रहू। हाँ लिअ, अहाँके कऽ लेली हम। कऽ लेलियै ने? मैसेज एलियै। अच्छा अच्छा, और सब ठीक ठाक यऽ ने? हाँ, नीक से रहै छी कि नहि? नीक से बहुते नीक से रहै छी। कखनो हमर ख्याल सपनो करै? ख्याल छली तब ने भोरे से तकली तऽ साँझ पड़ि गेलै। आ ई नहि होइ छै जे मानि लिअ आइ काल्हिके जेना हम सुनै छियै, आइ काल्हिके मतलब जे लभर होइ छै ने, बुझलहुँ ने, डार्लिंग सब तऽ पैसेसँ प्यार केलक, दिलसँ प्यार नहि केलक। तेना जे दिलसँ नहि प्यार करबै तऽ हम बेमौत मरि जेबै, कुआँमे गिरके खसि पड़बै। ना तऽ ओते आब टेंशन की लै छी, आब मरही वाला टाइमे चलि एलियै। ओ तऽ विशाल नजदीक भल छै, लेकिन तैयो खाली बुढ़ारीमे कुछ ऐश कऽ लिए, एन्जॉय कऽ लिए। हाँ तऽ ओ तऽ एन्जॉय करिते छी ने, फेरो केओ देख लेतै। हम जाइ छी आब, लिअ अहाँ अपन कोरा तोरा घीच कऽ चलि जायब। हाँ नीकसँ जा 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 हे सुगा, भगवान तोरा भला रख, हमेशा खुश रहिए तू। अहिना हमरा से आबैत आबिके टाल बाड़ीमे मिलैत रही। हे कालिया कौआ, हे हे नंगरी वाला बोलत में ना केन हैं ते ले लिया। हां ते ले ई छत्ता के लतानने छै, अते अथी में हवा बहते बगीचा में फुलबाड़ी में तैयो आने बुझै के कौआ मेना जे छै बल बदमाश है छी, उपले त हेग दै छै। धार धार के सब भगा दियो ना। तब धार धार जे कहैत रहतियै ना तऽ कौआ मैना के पेट में हर बर रहैत रहै छै, तऽ कतौ जाके छर कए दै छै। ताहि दुआरे छत्ता तानने रहै छियै। तऽ हमरे दिसन राखू ना, हमरा हेग देतै तऽ कतऽ धोबै हम चौरी में? ई गप हम बुझै छलियै। हां और सब नीक छियै ना? बड़ नीक छियै। कते दिना भए गेल रे हमरा अहाँके देखैके मोन करै छलै। सच्चे? आब आम पकऽ लगलै रधिया। हाँ। हमर आम जे छै पकऽ लगलै, बड़ मजा लगतै खाइमे। दुनू गला खेबै थंगे थंगे। तऽ हमरा एकटा एक बोरा आम देब, एकटा नहि लेब। एक आम आधा ओना तऽ अहाँ खायब, आधा एना तऽ हम खेबै। तऽ ओना कऽ केना बाजै छी? हटि कऽ कनि बाजू ना। अखन तऽ मोन होइ छै जे टी-शर्ट के तलमे के अहाँके लागि ली। हम लटल छियै ओहने ने, ऐंठो जे। एबा हम बुझै छलियै। हम जे छै भोले थुति कऽ उठलियै ने, कहलियै हे थुलुद भगवान, क्या दिना रधिया नहीं भेटलै, आइ जे भेटतै तऽ पहिलुका आम पकला तोले खिएबो। आइ आमे नहीं ओकर गिरलै। गिरतै की? तऽ अखनी नहीं ने गिरलै। नहि तऽ केहू केहू चलि एतै, ओहि दुआरे हम चलि जेबो। आ एक बोरा हमरा आम दिअ पड़तौ, हम घरो बैस कऽ अहीँके याद कऽ कऽ हट घर चबैत रहबै। आम के हमरा उंगली के? आम का, अहाँके अंगुरी के नहीं। नहीं तोत नहीं लगले। यार नहीं नहीं तोत नहीं लगले यार। हम मारबै तऽ चोटो लागत देब अहाँके। हाँ तऽ किछो करबै तऽ हमरा नीके लगतै। तेहन सन बात। अरे अहाँ कहबै ना तऽ अहाँ जे कहबै से हम कए लेबै। सच्चे? तऽ सुनू ने एगो बात कहै छी। कहू ने। हमरा माय ने हुनका ट्रांसफर कऽ दू ना पैसा, एको रुपया नहीं। एक रुपया नहीं है। देखियो ना नहीं हमला देते कल कुमार 2210 रुपया देवे के लिए अपना मोबाइल में देवे के लिए त हमरा ओने सब 1500 रुपया कर दू ना। 15 रुपया तो 2000 कर दू, अहाँ 210 रुपया राखि ली। लू ना लू ना ला ला ओकला कलियो न ओकला कलवे तब हमला मोबाइल में। अहाँ सुनू ना हम करै छी बढ़िया से। देखियौ आब हमरा ने मैसेज जेतै एक छिन रहि के कनी काल रहि के मतलब भए गेल ना। त रुकू ना आब अयती तब ना मैसेज लिअ भए गेल मैसेज एलै गेलै। आब हम चलि जाउ। ए सुनू ना अखन तऽ नीक लगऽ लगलै कि अहाँके जे हम चलि जाउ। रुकू ना आप ना एगो काम करबै अहाँके एगो आम गाछी दए दै छी, अहाँ थोप दिन आम उघै के बहाना आबैत रहू। इहा सुनू ना एक एगो टोक अहाँ राखि लिअ 19 टा गाछी हमरा दऽ दिअ त ई सबेटा हमरे भऽ जेतै ना त सब दिन हम गाछे में रहबै घरो बान्हि कऽ। हमला तऽ बियाह कए लेबै तऽ बीत के बीठो गाछ अहाँके भए जायत। बियाह केना कऽ लेबै, अभी हम बच्चे छियै ने, जवान हेबै तब ने बियाह करबै। आम खा खा के जवान भए जाब अहाँ। हमर पापा कथी कहतै, हमर बाबू कथी कहतै? कहतै गाछ वाला जमाय भेलै। और की कहतै? तो उ तो बड़ी खुशी हेतै, लेकिन अखनी नहीं करबै, 2-4 साल ताली गाछी दऽ दिअ। गाछी की हम अहाँ थंगे थमल पित भए गेल छियै, टेंशन कथी लए लै छियै? हमरा तऽ जे बियाह करबै तऽ गाछियो हाथ आ गाछी वाला खेतो है। से तऽ तब बड़ी थंगे नीक थंगे बात अपना है। गाम खेबै। तऽ हम ताले आब जाइ छी, काल्हि आबि तऽ अहाँके हम कहब। काल्हि? हाँ ए तबे ले चलिया। हाँ बाय। हम पकलाम लाखना ल। हाँ बाय। ए लदिया आ ल पकला चिकन चिकन हम चुन के लागल लदिया। अरे तोरी रदिया तो कहना रहे मैसेज में तो एते कहना रहे काल ला आबी हो, कहाँ आबै छै? तोरी के 10 मिनट भए गेलै तऽ रुकला रुकला। एतेक ला इंतजार कराते ही। आरो कोना रे? नहि कतौ एने आयल छी, कहलियै आम साम फसल तसल हेतै तऽ लए जेबै बीच कऽ से देखै लए। आ तू कोना? रो हमहूँ तऽ वही दुआरे कहलियै अचार बनेतियै, आम छै गाछमे केना वएह देखै लए एलियै, लए जैतियै अचार बनेतियै। पागल कहैए जमाना कहने रहै एहिठिना मैसेजमे एहिठिनाके नाम कहने रहै, एहिठिना ककरो नहि देखै छियै। आबे करतै एबे करतै ठीके छै। पगली कोने कोने अपने साथ अहूँके देखै छी जी। हाँ की कहबै, अरे देखलियै गर्मीके मौसम देखलियै आ केना बातचीत भेल रहै कि जे मतलब आम गाछी तरमे आयब तऽ अचारके लेल आम देब दूटा, से कहने रहियै। ताहि दुआरे कहलियै गर्मीके मौसम छै, हवा ठंडी ठंडी हवा चलि रहल छै, ताहि दुआरे। अच्छा अच्छा, अरे बाप रे बाप, और सब ठीक ठाक छै ने? हाँ सब ठीके छै। तू कतऽ रे? तू बाबा हमहूँ आयल छियौ ने आमे बिछैलऽ। तलल के की करै छी? गाछ तलबा दौ। अरे की करै छी? अरे हमरा आरके तऽ साधु महात्मा आदमी, रमता जोगी, बहता पानी, जतऽ मन ततऽ ठहरलहुँ। आ एहन देखै देखै तऽ सुहावनी हवा बहि रहल है। हाँ आ कतेक ठंडा स्थान है। हाँ हाँ आ किछु आमोके उद्देश्य लऽ कऽ आयल छली अचार। आम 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 तोरा देखै छियौ एहिठाम, एहिठाम तोरा कोन काम? हम लेबै पकलका आम। पकलका आम? अच्छा बैठाओ। बैठो बैठो। इतना तो हम देखै छियौ सब चीज बुढ़वा आर के इतना बड़ी भीड़ लगा के करै छै बजना। भाग काम देखी केकर की करे छै। तौ छै रे लुथना। तो तोरा से नजर में बुढ़बे आबै छौ। नहीं नहीं ठीक है। भूखल काका अरे छोरा के त लाज भए गेलै बाबा कहली त ढोके लाज नहीं रहै। माय गे सब हेटा आयल छै। देखिए मैसेज कहीं ग्रुप ने नहीं तन शेयर भ गेलै की। बाप रे बा ग्रुप ने शेयर भ गेलै। आब हम तो कहि देने छी सब हेटा देखबो करी एम्हरे क। आब तो जाय रधिया बड़ी संकट के घर चलि एलहुँ। किछु तऽ उपाय सोचऽ पड़तौ। कथी कहबी हम ओहिठाम जाकऽ देखै छी जाकऽ एक बेर तैयो। अरे सुन ना घर में कोनो काम नहीं हो। नहीं छै हमरा घर कोनो काम। जो न तो तू की करबो घर में काम नहीं छौ है ताले बारी में रहम बाबा। हां बेटी ठंडा हवा जे लगे भी ना तो कमर में दर्द उठी जेतो। तोरा को जो घर यार सब बिजली तेल लगन एक सीसी लेने चल लगबैत रहे छै नहीं लगते कमर में दर्द। ए हमरा तो बहुत काम छै ठा तै ठार भेल छियै। अहूँ के काम या हमरा तो बहुत सबसे बेसी हमर काम जो बुझबै ना त अहाँ के काम के उठा उठा बजाबै। हां बाप ले बाप बुझाइए सब जे छै निकमे और जल भेल छै ना। अरे हम तो और दुनिया से निकमा छियो। आगू नाथ ने पाछू पघा बिना छान के कूदे गढ़ा। हम तो कतौ से न ले लथना। तू दो ना तू कथी मोबाइल में टिकटॉक करै छी। सबसे पहिने तो हम याद छियै तो तोरा कथी कत जमा छौ जन भागे जा जन। लुथना कथी भेलो तू पहिने एलथी ना। हां हमे याद छियै पहिने तो तोरा तोरा की करी जन जा जा जन तोरा त पहिने एलथी तो पहिने दो। कथी हम पाथू त एल जे हम पाथू त रे हम हैया बैठै छियै। हाय डार्लिंग हमर डार्लिंग के तोरा के डार्लिंग करी तोर छ हमर डार्लिंग के हमर डार्लिंग डार्लिंग ए चुप हमर डार्लिंग छिए। ए बुढ़वा के के अरे हमर डार्लिंग छिए। हां के हल्ला कर छी अहाँ सब चुपचाप रहू ना। हम केकरो डार्लिंग फार्लिंग नहीं छी। नहीं छिए नहीं। आ ओइ दिना हमरा मोबाइल में था तलाक पर 2002 था 2 रुपया जे कलेली। तोरा और के अपन मुंह आईना में देखलिही पहिने केहन छौ आ डार्लिंग कहला आबै छी आ तू सब कहै छी पैसा पैसा देलही त हम लिए लकला छोड़ू लेबू नहीं कहिया हम करेली झूठ बाजै छी। आम देखिए ना लियो पकला पकला गोपा जालबाड़ी में हमरा चक्कर के पास गेल तो क्या हमरो देखी I love you कह के इतना 400 टका हमरो से देलकै बोला था तो ट्रांसफर करा। हां कतै छियै हां हम जतय आयल छियै से अहाँ सब केना कहब। हां घरक हारल छोड़ी के मारल बुढ़वा बैठते की छियै ना वो नहीं पेराबै छै। छोड़ू बात सब हम ककरो डार्लिंग फार्लिंग नहीं छी जाइ छी हम घरे। ए रधिया कहिया ते भागलियै सबके अधिया कहिया तू भागल छौ सबके सब मिलके तोरा में सझिया गे रधिया रे। ए रधिया वाला बुढ़वा ए बुढ़वा खत्म छौ। अरे लोग इतना कहते भूते ईट के नहीं गलते क्योंकि इस पे कोई थक नहीं गलते। शक नहीं करते रे रधिया हमर जान छे भाग उधर जान छे रधिया हमर प्राण छे रे। अरे सना मोल हमरा अपने उ तो छोड़ के चल गेलै यार। छोड़ के चल गेलै ओकरा मूली पर अपन मूली दे के लगेल के मोल दे तोरा छोड़ के चल गेलै हमरा दिल तोड़ के चल गेलै रे। ले कान मोल पैसा पैसा रे तो तारा नागल का दुनिया से बेकार